जा कनिया, कनिया, की भेल? पूरे किछो एहन तऽ खैबो नहि कलकैया जे उल्टी पुल्टी हो। जब तक सर कुटुम जग जुग में आयल रहै छै, नहि जाइ छै, तब तक माथ के टेंशन बढ़ले रहै छै। आँय, कपड़ा दोकान वाला के 6000 रुपैआ रहिए गेलै उधारे। अब की करबै? छोड़ा जतै पठतै तऽ दऽ देबै। जा कनिया, कनिया, की भेल? पूरे किछो एहन तऽ खैबो नहि कलकैया जे उल्टी पुल्टी हुअ लागल। ये की होइया? गैस तैस बन गेल? पता नहीं माय, माथा में चक्कर दैया हमरा। गैसे बनि गेलै। हम बुझै छलियै, कहै छलियै कि 10 बजे से पहिने की कहै छी नाश्ता पानी दै छी, 8 बजे तक तऽ खाउ पीउ, तऽ से तऽ खाइ छी नहि। माय। नया नवतार कनिया, हम की जाने गेली कए बेर खाइ छी, नहि खाइ छी, की करै छी। पेटो में कनी कनी दर्द करैया हमरा। हँ, तऽ गैसे से होइया। कहलियनि कि कनी चनाचूर या अचार आर छल तऽ देथिन ने खाइ लए, मोन केना नहि करैया। चनाचूर अचार? हँ, मोन चटर पटर खाइके। गैस बनतै तऽ ई चनाचूर अचार किया खाय मन करतै? आइए इम्हर आउ तऽ। पहिनहु एना होइ छलै नैहरामे? नहीं नहीं। इहे 2-4 दिन आर से हुअ लगलै हन। अब पता नहीं, खाना सब ने महकै छै, नहीं खाय के मोन होइत रहै छै कुछ। महकै छै? कुछ कुछ चिकन लागैत रहै छै आ कुछ कुछ महकैत रहै छै। सब्जी आर मे जेना लहसुन प्याज आर दै छै ने, तऽ महकैत रहै छै केना दिना। बाप रे बाप, ये एना तऽ धिया पुता रहै छै पेटमे तऽ होइ छै। धिया पुता? सच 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 कहू, बात की छै? माई, की बाजै छथिन? जे पेटमे धिया पुता रहै छै तेना उल्टी पुल्टी लोकके होइ छै रे दाइ। एक गोलगप्पा नहि भेटल, खट्टा खाय के मन गेल। खा ना बाप के हुरिया। की भेलै? बाप के आलुआ खुअबही। जा कैला गोसा गेलियै कि इएह कहल के कनिए कि कनि गोलगप्पा खाय के मन करे तऽ बाजार गेल छलियै, अभी लगलो नहि छलै ठेला। हाँ, किया नहीं गोलगप्पा खिएबी? की भेलो? हैं, गोलगप्पा खिएबी, लॉलीपॉप खिएबी, किया कि दोसर के जन्मन लऽ के आयल छु ना। दोसर के जन्म? हैं, दोसर के जन्मन लऽ के आयल छु। दिमाग में उल्टी करे पुल्टी भऽ रहल छौ, चटक फटक खाय के मन होइ छौ ई अथी के महाशय हाँ, तऽ के। लाइन कटि गेल हो, पंखा बंद होते तऽ गैस से जेना रस्ता भेल। दुआ रे, ककरो धिया पुता पेट में लऽ के आयल छौ नहिरे से रे। रे पूछ न, पूछ न ककर छौ। बता बजियौ ने से ई हमर म्याज सठिया गेल। पूछ न। की कहै बाजियौ ने ये। बाप रे कोना बाप। बाजै छथिन माय? आइ के धियो पुता जे रहतै तऽ 4-5 दिन तऽ शादिये के भेलै। वएह चीज तऽ हमरा समझ में नहीं आ रहल है। जे कनिया के अयला 4 दिन 5 दिन भेलैया, तकरा केना पेट में दर्द हुआ लगतै, खटाई खाय के मन होइ छै, की होइ? चटा खाय के मन होइ छै, बता। पेट में मीठा मीठा दर्द होइ छै। बुझाइ तबियत खराब जेन हमर भऽ गेल। अरे, तऽ तबियत खराब ओकर तऽ कोनो समस्या होत ने, पता होत ने कि एना ने एना होय तऽ डॉक्टर लग लऽ जाय पड़तै ने, बतेबै तब ने। आ कहै छै 3-4 दिन से होइया। माय के बतेलियै से। की कहलको तोरा के? ई तऽ हमरा रे, हमरा ई सब लक्षण धिया पुता हैं? पेट में रहै छै तऽ होइ राति के छै। हे हे कर छै, अभी लाज होइया हमरा से बजे खोलि के बजे ना। क्रिया खिया, क्रिया खिया। ये सच बात देख, हमर नरसिम्हा तेज भए जा रहले, बुझलियै ने? कहियो तऽ हमर क्रिया कथी होइया, हमर क्रिया खाउ ने। देखू, हम अहाँके झूठा क्रिया नहि खा सकै छी, कियाकि अहाँ हमर पति छी, परमेश्वर छी। हम कुमारे से एगो लड़का से प्रेम करै छली। प्रेम दे देखी, प्रेम करै बाप छलै? रे बाप रे बाप हैं? रे बाप। बाप ये रे, तऽ जे प्रेम बर्बाद करै हमर जिंदगी छलियै, भऽ गेलै, तऽ हमर जिंदगी प्रेम बर्बाद वाला भऽ के गेलै। संगे चलि गेल रहिते ने आँय, ओकर कुकरम की कहै छै जे एतऽ उठा के जे पेट में सठने इएह चलि दुआरे गेलियै। तोरा कथी छानबीन बढ़िया से करिए तब बियाह रे करबा। सारा दुआ खीरा ककड़ी छी जे ओकरा की कहै छी हंसुआ से फाड़ के देखबही कि की छी नहि छी। बड़ छै हमर गाम बाड़ी खीरो बड़ नीक ककड़ी के लोग वएह फाड़ के नहि देखने देखै है छै बड़ जे एहिमे नीक बिया देखने छी की होतै। की छी। बता अब। आँय? माथा पर थपबा देलखिन हे हैं? तैं कहिए बाप महतारी बिना मंगने किया दै छै गाड़िए गाड़िए सामान कस कस के? आँय, बिना मंगले एते पाइ किया दऽ देलकै? तऽ माय बाप के किया नहि करियै? हमर जे जीवन खराब भेलै, माय बताही बाप के बापके किया मालूम ना छौ गे? ये ये छुरा छन। नहि छै पता केकरो नहि। नहि पता छौ? केना पता रहतै? फोन कर आब गए, आब एहन के हम नहि रखबो। बदनामी तऽ बदनामी आब बौआ रे रहबा। बौआ जानि रे, कि ने? लोग जानतै तऽ की कहतै रे दाई? रे 5 दिन पता- भेलै या बियाह के, एकरा पेट में जीवन छह खराब। महीना ओना के बियाह- कहै छलियै हम कै एबरी महीना शादी के नहि छौ गे? करब, नहि करब। तो हमरे पर, तो हमरे हो पता गेल न तो हमरा कर। तो हमरे पता न कथी कर। बड़ नीक देखने है, बड़ नीक देखने है। सारा धुआ रे, हम चट मंगनी गेल पर रहियै बियाह में एकरा- इएह होइए चीर के छानबीन देखने लोक करै रहियै। है ए बुझलियै रे? कते दिन के छौ? कते दिन के छौ? एक महीना। लोक कहतै कि बियाह कहिया भेलै, धिया बाप के पुता फोन कहिया कर, बाप के फोन कर, बाप के फोन कर, बोला बोला ओकरा जल्दी। जो जो, बाप के फोन कर आ बाजार चलि जो। चल जो देखलही? चल जो कहबै कुंडली नहीं बड टूल कस के लेने चल बड गेलै। दै हो कल ले न लके लो। जो ने तू ढिंढोरा पीट ना मर की बात। ढिंढोरा पीट मन तो करी काट के फेंक दी। काटि के फेंक। जल्दी करे। ई बात ककरो कहिया ही नहीं। एहि समस्या के समाधान ओकरा बाप भाई के बजाबै कुत्ता छी। काटने के ककरो कहबै। ओकरा बाप भाई के बजाबै छी। भेटै छै फुचका तखन हम देखा दियौ यौ। कथी भेल काकी? कथी हेतै से पहिले कहू। जखन दुकान जाइ छलियै आ घरमे अहाँके चूल्हा नहि पजरल रहै छलै तखन सारा सामान उठा कऽ लऽ जाइ छलहुँ। अखन पहुँचै छी तऽ कहै छी कथी भेल काकी, हम सामान नहि अनलहुँ हन, दोकान हमर खाली भऽ गेल सबटा, से पहिले अहाँ कहू। टोकै छी तऽ हमर दिमाग खराब हो जाए। आँय? अच्छा मने टोकै छी तऽ अहाँके दिमाग खराब भऽ जाइए, से ए, पहिले अभी हम कहू। काम से जाइ छी आँय? तऽ टोकि देलियै। काम पैसा से जाइ छी। घर पर आके नहीं मांग सकलियै? आँय? ओ सुनू ने, जखन सामान अनै लए गेलियै तखन घर पर गेलियै कि दोकान पर गेल तऽ रहियै? दोकाने पर गेल छलियै तऽ आँय? अहाँ घर पर अयती हम दोकान पर दे देती। किया एतऽ टोकली तऽ रास्ता अहाँके पर इज्जत आके चलि गेल? टोकै छी। अहाँके इज्जत चलि गेल? हाँ, इज्जत आँय? गेल। इज्जत चलि गेल तऽ पाइ लौ। नहि टोकब। हाँ तऽ दोकान पर आबि तऽ पैसा देब हाँ ना। तऽ पैसा लाउ ना, हम दोकान के पर सामान लेलहुँ ना तऽ दोकाने पर आके देब। अभी ज्यादा बोलू ना। सामान लेबै हम, बुझलियै? सामान अभी लेबै। सामान लेबै। नहीं, हम पैसा देब तऽ अहाँ सामान लेबै ने, आ पापा हम नहि देब तऽ नहि लेबै। केहन बात अहाँ बजै छियै? कोन मनुख छी अहाँ यै? कोन मनुख अहाँ छी? उधारी लऽ लेलहुँ हन, अखन हमर बिजनेस डाउन भऽ गेलै आ कहि रहल छी दै लए तऽ अहाँ किया नहि दै छियै? ए, से माने पहिले हमही कहू ने। अहाँके उधारी लेने छी आर कोई नहि लेने है? हाँ? हमही अहाँके उधारी लेने छी, कोई नहि लेलैया, हँ अहीं लेने छी। आ लोक लै है तऽ दऽ ए, देबै। अहाँ जैसन अहाँ छह दुकान महीना वाला से ना राखने बहुते छी। है, दुकान वाली बुझलियै? बहुते है। तऽ जाउ ने हमर पाइ दऽ दिअ, दोसर दोकान से लेब, हमरा कोनो गैर हमर मोती मारल गेल कस्टमर छी, के अहाँ से कमी उधारी अछि। ले एलहुँ हम। आँय? तऽ कस्टमर के कमी अछि से कहू ने पहिले। तऽ हमर तऽ मम्मी किया कहलक देब? है कि जो अंगूरी काकी लन से ले आइए अंगूरी तब ले काकी लू। लग- ताहि दुआरे अंगूरी काकी के झड़का देलियै अहाँ, बुझलियै ना? कह देब पैसा नहीं देब अहाँके पैसा से, नहि हाँ? देब, नहि देब करै हे, छी। पैसा नहीं भेल तब ना नहीं पहुँचेलियै। सुनो, हमरा से जे दूगो अथी लेने रहता 10,000 20,000 तऽ ओ अलग बात छै, लेकिन दोकान के पैसा छै। अहाँ अपना दिमाग से सोचियौ, बुझलियै? दोकान के पैसा छै, दोकान के पैसा छै। अहाँ पैसा देबै तब ने हम सामान आनबै यौ। हे हैं? नेंगरा काका के केटा देखै छै कस्टमर घुरि घुरि कऽ गेलै हन सामान ले। नेंगरा काका के दुकान से दिलायल छलियै हाँ। 2 महीना तक टोकलकै नहि अहाँके। नेंगरा 15 काका दिन से कैला नहि हाँ? लेलहुँ? किया लेबे, नहि लेलहुँ हाँ, नेंगरा तऽ लेबे काका से? करबै से आब। कहू ने पहिले, हाँ? 15 दिन भेल नहि आ टोके के शुरू कऽ कहू ने देलियै। पहिले 15 दिन भेल नहि, हम 15 दिन के भरोसे नहि दै छियै ककरो। हम दै छियै जे पैसा 2 दिन 4 दिन भऽ गेलै। हाँ तऽ नहि बुझलियै? उधार नहि तऽ उधारी हम बेचबे नहि करै छी। अहाँ सन केना काम करै छी हम, बुझलियै? उधारी दै के चटकरा ना दिअ, काज रहै तऽ उधारी। नहि दू, नहि दू तकर उधारी। कोइ नहि दू, नहि दू काज करै छै। रहबे नहि करे, लऽ उधारी लेलक दै छियै, ने? ओ काज अहाँके बड़ औकात। तऽ औकात नहि तऽ आँय? कथी? बिल्टौआ भीख मंगा के बड़ औकात, ए दादा, हमरा नहि दादा औकात। भीख मंगा मत आँय? कहू। जादा भीख मंगा नहि करू, करै हाँ, हैत। कर्जा ले जा। कर्जा कर्जा कथी? मांगै छी, हाँ? कर्जा नहि मांगि रहल छी तऽ कथी मांगि रहल छी? नहि? खाय लए मांगे जाइ छी। खा लेलहुँ हन, चाटि लेलहुँ हन, अखन कहै छी हाँ, तऽ नहि पैसा खाय दे लए तऽ दादा, हमरा बोलू ने। खा लेत। बोलू नहि, बोलू केहन नहि। आदमी से उधारी ले निर्लज लेलहुँ। आदमी कहाँ के, ई केहन आदमी छै? खाय लए दाना नहि पैसा पहुँचे दै छै। बेशरम कहाँ के रहितन? लै बेर में क्यों ना जानल के हाँ। डेगर में भरि गाम में लोक जानै तऽ छै। हल्ला ऐसे अहाँ कहै करै छै। छी कि हम करै छी? हाँ? के हम हल्ला करै छी कि अहाँ हल्ला करै छियै? है दुकान से लेलहुँ हम अहाँके प्रेम से जाके दुकान पर पहुँचा देती। प्रेम से रास्ता अहाँ तेहन 2 महीना भऽ गेल पाइ के अहाँ प्रेम से पहुँचाबै छियै। ककरो पुछियौ तऽ 2 महीना से उधारी रखने छियै। हाँ, तऽ कोनो आ साल मांगै भर लए नहि भऽ गेल, तऽ साल भर नहि भऽ गेल। अच्छा, साल भर नहि भऽ दू गेल। महीना दस भऽ गेल, हजार करू से हाँ। करै छियै अखने हम हमर पाइ लऽ चुपचाप लऽ। हाँ दे देब। दुकान पर आबै छी अभी हिसाब के किताब अभी पर। लाउ, हाँ तऽ हमर भैया। हिसाब जोड़ि लेब। हाँ तऽ माथा लाउ, खराब हम कऽ के राखि जोड़ने छी 3000 रुपैआ हेलो। हाँ तऽ जाइ छी मम्मी के लाउ, कहै, निकालू हम जल्दी से। मांगि के दे देब। मम्मी के जाउ अभी, कहै, आ दिमाग जाथिन, खराब आ कऽ दै जाथिन छी। आ बिसारि जाथिन। कला बिसार कुरकुरे, जाइ छियै मम्मी से बिस्कुट, मांगे। चॉकलेट, अच्छा, बड़ नीक दिमाग लागल। खराब कऽ पहिल के दै। बियाह भेलन मेकअप हे के दादा सामान। बोलू ने। ई सब चीज नहि कहब तऽ ककरा कहब? हाँ इएह दिन छै, इएह रात छै, टेंशन से हमरा की कहै छै नींद नहि पड़ैए। अहाँके कहली तऽ अहाँ टेंशनमे छियै आ हमरा बुझाइए टेंशन से ने अन्न घोटाइए ने पानि घोटाइए। ठीक छै, राखै छी, बादमे करब। बात करै छी ककरा से? हाँ अपने कैले रहलखिन हँ फोन। अच्छा, औथिन से? आँय, औथिन से? ना अखन आबै वाला तऽ रहलखिन लेकिन आब मना कऽ देबै। मन खराब छै बेचाराके, टेंशन हो जाइ छै, की करबै कहू ने आब। बहुते मन मन्दा छै, की बात छै? अहीं कते ने। नीक हँसी खुशी से अहाँ हँसैत बाजैत हरदम रहै छलहुँ हन। सब दिन एके रंग के समय रहै छै कनिया से कही। आ सबके हँसेने रहै छलखिन, अखन किया एना सब भऽ गेलखिन दिन से कहत ने। सब दिन एके रंग के समय रहै छै आदमी से तऽ नहि रहै छै सदा से आइ आदमी कोई और ककरो टेंशन नहि छै, रहैए। काल्हि कोन कोई और टेंशन हाँ। रहतै, अहिना छी लागले छी। ई बात तऽ सहिए कहै छियै, लेकिन तैयो अहाँ सबके ई हँसाबैत खेलाबैत रहै छलखिन, कोइ रस्तो पेड़ा चलै छलै लोक तकरो, आ बहुत मान्दामे छथिन से कहत पहिले। आँय, भऽ जाइ छै कोनो कोनो टेंशन। आ किछु किछु सुनबो केलियनि हँ, की? बुझलखिन। आब की कहियनि, कनि लज्जावला बात छै, बजितो तऽ लाजे लगै है, आब लेकिन बाजऽ सुनलियै पड़त। तऽ कहबै तब ने बुझबै, बिना कहने हम की की सुनलियै कहब? कनियाके जे बियाह भेलै ने आ सुनै छियै जे कहाँ दिन दोसरके बच्चा छै पेटमे, कए दिन एकरा बियाहके भेलै हन से कहू तऽ उल्टी फुल्टी कहाँ दिन ये कनिया करै की छै। कहू, जँ अहाँके बहरा से पता चलिए गेल तऽ हम अहाँ से की छुपाउ? देखथुन हे, आ नीक ढीर चीज पेट नहि छुपाबऽ रहै छै। वाला चीज छै ओ, तऽ आँय? धीरे धीरे कहै छी जे ओ सबके तऽ पता हेबे चलै करतै छै। हँ, सबके आँय? पता चलतै। पेट से बढ़ै छै तऽ लोकके पता चलि आँय? जाइ छै, आ धिया पुता होतै तऽ पता नहि चलतै? चलबे करतै। की जाने गेलियै, खीरा ककड़ी नहि रहै कनिया, जे देखलियै मंदिर पर तऽ ओते ठोक बजा के रहितियै। कते ठोक बजा के लोग देखतै, कुल बियाह देखतै, के खानदान करबेल देखतै। करू, बियाह के हमरा करबै? बहिन के दिया दिन करबै। देखियौ, ई बुझने नहि हेतै जे केहन चालि चलन के लड़की छै से, आँय, आ केहन सुन्दर के देखू देखू तऽ गर्दन गेलियै काटि तऽ लेलकै। बड नीक मुँह गोतनी, जे पुछियै ओतबे बजै। हमर बहिन जतबा पुछलकै ततबे बजलै। देखियौ, लेकिन केना ई भऽ गेलै से नहि जान। कत कहै छै, 1-1.5 महीना के बच्चा छै। देखियौ तऽ। आ हमर बेटा राखल लए तैयार नहि छै। झपले पर दे मनसा के कहली, ओ अलगे छी, मरऽ पर लागल। ई कतऽ मुँह काला करबेने छलै ई कनिया? केहन छुतहरी कतऽसँ चलि एलै? अनकर पाप लऽ कऽ हिनका कपार पर के थोपै छनि से कहत तऽ बहु पहिले नहि सकारै छलै। आँय? छौड़ा जब मारा पीटऽ ला कहलकै या ओ हँ। नचलैया, तब जाके कहलकै या कि हमरा ओतऽ चक्कर चलै छलै केकरो से। एकरा चुपचाप आ बापो महतारी की दोनी नहि चलै छै। सुनो तऽ, बाप बताए कहूँ नहि न जानै, खेलरी बेटी कहै छलै, छी छिनरी से बेटी ने छलै, बुझबै। आँय? से पहिले हिनका कपार पर कथो ई गाँव समाजमे नहि चलतै, बुझलखिन? एकरा बाप महतारी के फोन करथुन आ एकरा विदा करू तऽ दोसर बियाह करिहे तऽ बेटा के सुन्दर कहलियै कन्या या बाप भाई के बजो, बुझलखिन? हम अंगना में बैसा के सब किछु कहबै ओकरा, ई दिन हँ। यऽ, ई रात यऽ, हमर बेटा रखऽ लए तैयार नहीं है। अखनो बेटी के लऽ जाउ, दोसर जात के हिले लगाउ, अपना दोसर बियाह करब। होइ है ने की? जते सामान देने छन सबटा सामान दऽ दिहथिन, सामान लोभ दऽ नहि देबै करथिन। हम सब दऽ बुझलखिन? देबै। कुकर हमरा लऽ कऽ की किछो नहि करथिन? दैतियै कनिया तऽ नीक छलैया, लेकिन कम से कम ई पराछुत नहि दैतियै। ओहे ने। कक्कर भरि छै नहि गामक छी, कतऽ लोक से आनने छी। भरि गामक लोक कहतन जे बान्हल घर आ जनमायल बेटा कालू, सब बुझै छै तऽ ताना मारतन, बुझलखिन? छौड़ा भेट आँय? समझो। समझेबै तऽ देखथुन, बेटा छी, अगर ओहि बीच छै तामस से किछु कऽ लेतै तऽ कथी लऽ कऽ ई रहती? ओ तऽ 17टा सगाइ करतन से कहत पहिले। लेकिन माय जे जन्म देने छै ओकरा ने दर्द रहै छै से कहत पहिले। आँय? हमरा तऽ साँप छुछुनर के हाल भेल है कनि। हमरा ई औरी कटै छी तऽ अपने दर्द होइए, ई कटै छी तऽ अपने दर्द होइए। की करू से नहि जान। आँय? की करथिन? कुछो नहि करो तू, चुपचाप एकरा बापके बजा कऽ एकरा संग लगा देथुन, सब वएह सएह करै कहतन, बुझलखिन? नहि, कए दिन, 10 दिन तऽ नहि भेलै हन बियाहके, एकरा रसला बसला जे लोक बुझतै जे अथी भेलै हन से कहत पहिले। नहि जे 10 दिन तऽ नहि भेलै पहिले तऽ हन। हम अपना बहिन के फोन करै छी। हँ, बहिन आ ओकरा दियादनी के सबकिछु बतबै कहथुन छी। जे कोइ जे नहि पाप के उठनहार ढोल रह तऽ हमही उठा कऽ रहियो रखनहार हमरे जे बेटा के माथा पर खास देबै। एहन सुन्दर निकाल बुआ कए तक उंगरी नहि बतेलकै से पहिले कहू। हँ, ठीक छै कि जाइ छी, बुझलखिन? लेकिन इएह सुनलियनि ताँ एलियनि जे देखियौ की भऽ गेलै। नहि, आइसँ तऽ सबके संस्कार के की भेलै नहि भेलै, बड़ा अंदेशा वाला बात भऽ गेल, चिंता वाला बात। जा रहल छियै बेटी वहाँ, देखिए तऽ एको सप्ताह एला नहि भेल छलै, 15 दिन, एकाएक फोन कऽ तब जे जेना होतै से अभी कनि जा हेलो भैया हो। हँ बौआ, की? आ वो बियाह शादी भेलो तऽ नयका नयका कपड़ा पहिनतऽ, देखै छु पुरन के तुरन के। आँय? तऽ की करू, बियाह शादी केने छै तऽ नवका भेलियै रे। कथी भऽ गेलो? आँय? टेंशन से तऽ अपना माथा फटे है, तू हमरा जरले पर नीमक छिटै छै? आँय, नहि बियाह भए कथी कथी तोरा हम जरले पर नीमक छिटै छौ? आँय? की पता चललो हन? कुछो चुटकी लै छै? अच्छा, हम चुटकी लै छियौ? हाँ, चुटकी लै छियौ। सुनलियौ कि भौजीके देखै छौ कि 4 दिन शादीके भेलो आ सुनै छौ उल्टी पुल्टी होइ है, बच्चा उच्चा के हल्ला सुनै छियौ। बुझै छलियै, एते जे प्यार से हमरा जभिये कहला जीत जाट में किया नहि छ, तभिये हमरा शक हाँ, तऽ भेल। पहिले केना कहि देबो खोलि के? आँय? तऽ की करियै, माथा तऽ हमर खराब भेबे गेलै, जिंदगी खराब भेबे केलै, तऽ आब कथी हाँ, तऽ करियै? नहिरे के हका? आँय? हँ रे, मरलियै हन पिटलियै हन तब बतेलक हन, हमरो कोन पता। बुझलिही, केलियै हन ओकरा बाप के फोन। हो, तऽ तू ओकरा बुझलही? अभी तक तू घर में रखने छू? आँय, कि निकालबा? तऽ सीधे निकालि दियै। आ फैसला तैसला होतै, ओकर बाप आबे है। बाप के बोलाओ, भाई के बोलाओ, माने कि एहे लेल देल हम बौआ माने एहे लेल देलको तिलक सीधे ई दहेज? बात बुझलियै, सीधे हम फोन घुमा देलियै, बुझलियै? रे, हमरा की पता कि एते दै है तऽ एहन होतै। आँय, हमर माय कहे कऽ ले बौआ, बड़ नीक कनिया हो, एना हो, जे पूछै से तोहर जवाब माय दे। तऽ हइए है दहेज के लाल। शुरुए से कहै छलो कि हमर बेटा के लेबै 5 लाख 10 लाख रुपैआ, तऽ ला दहेज के भोगता। ई सब हम लौटा देबै, सब लौटा देबै मौगियो के। हाँ, कहबै जो, बुझलिही? दोसर बियाह करबै आब, ससुर बुझलिही ने? बेटियो देलको आ ऊपर से अथियो देलको, गिफ्टो हे, तऽ देलको। ज्यादा तो कथी के कर कथी देलको? आँय, चुटकी लै छै की? हम चुटकी लै छियो? आ बुझै छी एहन नसीब में बथा गेलै सही तऽ बात, कथी तू? हाँ, आर उ कट न। आँय? एगो गिफ्ट तऽ बुझै छी गाँव घर के आदमी है तऽ कनि झाँप तोप के आब नहि बाजो यौ। आँय, आ मुँह पर जवाब पटा ओ पटा दै पूरा छै। गांव शोर हो गेला, झाँप पोत के करबा? आँय, पूरा गांव शोर है। तऽ कर गे न शोर, डीजे बजा के कर। डीजे बजा के हम हम जकरा बीते ना बुआ वएह बुझे, अभी कुमार बार छी। हाँ तो जब जहिया हमरा होते तहिया समझदार देखे अभी ना। लेबै। हाँ तो जो बेजाय बात कहै छै बुझली तऽ ने? लऽ गया कटकटा के ने। कटा के लगते ने हैं। हाँ तऽ जा। जो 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 मुँहे नहीं लगे। रे आबे होकर बाप भाई सब, बुझलही? तऽ आइए पता चलि जेतौ, काल्हि पता चल कि कलवा के कनिए नहीं है। हाँ, तऽ जा। छोड़ि देबै, हाँ, छोड़ि तऽ देबै। कोइ मुँह में नहीं मुततो, कोइ पूछबो नहीं करतो। रे छोरा पगला गेलै हन। हाँ। चल जा जा। जे केने वो गलती करके बड़ा सजा मिलते। बाबू। हाँ बुआ। बाबू। की बोलो? की बोलो बेटी, तू बाजी न तक मेहमान फोन करके हम दौड़ ले लिए। अरे उठा उठा, की भेलै तहन? कहला बाप रे, एते सुंदर हम घर बर में तो शादी के लिए की दिखो दुका देला दुकान से। बाबू, हमरा कोनो दिक्कत नहीं भेल, तू अपन बाप होय के फर्ज निभेलो। हाँ, बाप होय के फर्ज तै बोहक पता निभेबे कलक त न ककर पाप ल के आयल रहिया, हमरा बेटा के माथा पर ठास देलकौ। आँय? आँय? नहीं सुनो ना, की भेल? यहे कुकर्म बेटी से समझनी करवाबे की के भेल कहू ना रहौ। पहले हमरा। त यहे कुकर्म करवाबे के रहौ त अपना मोछ पर रखवा लेने रहिते रे, हमरा बेटा के माथ पर किया देलही रे बोहक पोता? आँय? अरे हम कुछ समझबे नहीं केलिए समझनी, हमरा गैर देन छै। ओ, पट पट कथी लए? किछु नहीं समझै छै रे बेटी, एते बड़का गुण खिला लेलकै, वा तोरा किछो नहीं बुझल छौ? हम बेटी कौन? तोरा किछो नहीं बुझल छौ? आँय? बाबू। की भेल? हम तो पट पट समझे नहीं गैर दे, हम समझबे नहीं करे कुछ बात के। हमर सासु अपना जगह पर सही छै बाबू, हम बहुत बड़ा दुनिया में गलती कऽ देलियौ ने, बहुत बड़ा। की गलती कर देली तू? हम बतबै छी समधिनी, न कटौना बात दरअसल ई छै कि अहाँके बेटी के कुमारे में ककरो से रहला साँठ गाँठ, जकर पेट लऽ के अहाँके घर में बैसल छला, अहाँ सब जान बुझ के अपना बेटी के हमरा बेटा के हिले लगा देली, बुझली? ई की कहे समझनी, बात ठीक है गए? हाँ बाबू, तोर इज्जत हम उछाल देलियौ। देखू, एतऽ एक मिनट हम नहीं चाहै छी जे अहाँ रुकू, हमर बेटा आबे आ यहाँ डरामा भऽ जाए। हम डरामा घर में नहीं चाहै छी। बेटी के उठा हुआ चलते बड़ हल्ला गुल्ला नहीं समझनी। ए आप किछो तऽ शांति से की बात करै छी हैं? की भेल हल्ला की? नहि, अहाँ सब हमर जिंदगी खराब केली से बढ़िया लगल? आब गलती भइए गेलै, कदम गलती की उठा लेके सुन यार, अगर उठा लेके गलती तऽ कम से कम बात सुधा। ओ बाप ई कई बार के रे, गलती ई छी, हमरा- कई बार के गलती। देखू, ई कई बार ज्यादा के गलती मलहम छी पट्टी जे हमरा नहि बेटा लगाउ। के खून छी जे हम रखलियौ। हम इएह लए बोलेलियै ने आस्ती से। भऽ जेतै समथिंग, देखियौ। हमरो घर में हाहाकार मचल है, हमरा गांव में हाहाकार मचल है, कोइ नहि। वो हम नहीं जानै छी। कोई नहीं, हमरा गांव में सब थू थू बेटी भऽ रहल है। के लियौ, बेटी चलते लिअ बा। जाओ, इएह लए हम फोने केने अरे, रही। हम तऽ अरे, कहलियै कि हमर सारो एतै ओकरा। बैग उठा। हाँ तऽ आर कथी? लियौ अपन झोरा झंटी लियौ, जाओ। एहन मनुख से भगवान भेंट नहीं करबाबे, हे की प्रभु। करी हे बेटा, तू टाटा। तऽ हमरा कहीं के नहि छोड़ला हमरा तब। चल ले, एकर सब हम नहीं जानलिए। लिअ। हाँ। जे लोग एना बुझी जाने बेटा के अनजाने बिहाय में नहि। गलती भेज, कर ले भेज। छै तेकर एते बड़ा जिंदगी में ए पकड़ू। अभी हियाँ सब बचि जाओ जे अब कहै अपन के गाँव घर फिर पर आओ। कहू। जाओ। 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 कथी लकेली छलै हम बड़ अथी जा नहीं कुछ नहीं के। जान बुझ के। बाप रे बाप, जीवन खराब कऽ देलक हमर। तैं कही आँय? बिना मंगले ई बुढ़वा किया हमरा दऽ रहल है, हाथ जोड़ जोड़ के समधिनी और की चाही, समधिनी और की चाही। रे भरुआ बा, हम की जाने गेलियो एते बड़का सनेस जाओ, तोरा जाओ, बेटा जाओ। के दऽ रहल छै। जो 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 दोसर जो हम जो बियाह जो जो बेटा के दस